फैशन आ ग्लैमरक पैघ मंच सबमे सँ एक मिस टीन दिवा इंडियाक मंच पर एहि बेर मिथिलाक लोक संस्कृतिक झलक देखल गेल अछि आ तकर आधार ई जे एकर फाइनल राउंडमे बिहारक प्रतिनिधित्व कऽ रहल श्रुति झा किछु एहन केली अछि जे लोकक मोन जीत लेली अछि। एकरा एना सेहो कहि सकै छी जे श्रुति सौन्दर्य प्रतियोगिताक एहि महत्वपूर्ण मंच पर मिथिलाक आत्माकेँ जीवंत करैत देखल गेली। से गौरसँ देखियौ एहि वीडियोके। लाल टुहटुह साड़ी, माथ पर आँचर, पारम्परिक गहना गुड़िया, मिथिला पेंटिंगक समावेश आ हाथमे फुललोढ़ीक डाली। मने श्रुति रैंप पर मिथिलाक प्रसिद्ध पाबनि मधुश्रावणी उतारि देली आ से तेना उतारली जे लागल मधुश्रावणी पूजनिहारि कोनो नव कनिया फुललोढ़ी गेटअपमे रैंप वॉक कऽ रहली अछि आ से जे देखलक से मुग्ध भऽ गेल। Shruti Jha Representing Bihar, Shruti Jha proudly showcases a national costume inspired by the grace of a traditional Mithilanchal bride. The tokri she carries reflects the sacred Madhushravani festival of Sawan, traditionally carried by the brides of Mithila as a symbol of devotion and new beginnings. Draped in a hand-painted Madhubani dupatta, lovingly created by her mother, this ensemble beautifully celebrates the timeless art, culture, and rich heritage of Mithila. Contestant number 6, Shruti Jha. अपने लोकनि जनैत छी जे मधुश्रावणी मिथिलाक विशिष्ट पाबनि अछि आ खास कऽ नव विवाहिता एकरा अत्यंत मनोयोगसँ मनबै छथि। एहि पाबनिके अखंड सौभाग्य, प्रकृति प्रेम आ अटूट विश्वासक प्रतीक मानल जाइत अछि। ई पाबनि यह साओन मासमे मनाओल जेबाक परिपाटी रहल अछि। से श्रुति एतेक पैघ मंच पर अत्यंत गुमानक संग एकर झलक प्रस्तुत करैत देखल गेली। Shruti Jha proudly showcases a national costume inspired by the grace of a traditional Mithilanchal bride. The tokri she carries reflects the sacred Madhushravani festival of Sawan, traditionally carried by the brides of Mithila as a symbol of devotion and new beginnings. अपने लोकनि इहो जनै छी जे श्रुति मधुबनी जिलाक घोघरडीहाक वासी छथि आ बिहार भाजपाक प्रदेश महामंत्री राजेश झा राजूक सुपुत्री छथि। भेटल जानकारी अनुसार श्रुति के नेनपनेसँ रैंप वॉक, स्टेज परफॉर्मेंस आ सौंदर्य प्रतियोगिता सबमे खास रुचि रहल अछि आ ओ मॉडलिंग एवं सौंदर्य प्रतियोगिताक अतिरिक्त थिएटर सहित आन आन कलात्मक विधा सबमे सेहो जुड़ल रहै छथि। से श्रुति की प्रयास आ विशुद्ध मैथिल ललनावला ई गेटअप अहाँ लोकनिके केहन लागल से कमेंट बॉक्समे अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। वीडियोमे अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।